कनिया, ए कनिया, कोने गेला? बाप रे, घरे भीतरे भीतरे रही छ। कथी कहै छियै? बा, वहाँ खेत में सब मन दाइल जे खोमने रहिए सब पकड़ी खेले त कनी जे होत नहीं हेता। कतऽ? खेत में। मर हम खेत से नहि, हम नैहर जाइ छियै तऽ। बाप रे, तभी एतेक सगल बदल छ। कथी के नैहर जेबा? ओहि दिना तऽ बरखा रही आयल रहा। जितिया एलै तऽ नहि जेबै नैहर? जितिया आबै के अखनी बहुत दिन छै, अखनी लोक जेबा। लग पाँचियम जाइ छै एक महीना पहिनिये। बाप रे बा, जवन एक तऽ बेटा लैहर छै, गाम के तऽ कोई जाय ले अखनी सुरसा हमरा लोक से कोन लेना देना, हमर मन हमर मर्जी, हम जेबे करबै। कोनो काम नहि छै। कोनो काम हेबो नहि हेबो, हमरा ओहिसे लेना देना नहि छै। तोरा घर में गार्जियन छ कि नहि छ? हैं? हम अपन गार्जियन अपने छियै। ए बेगर गार्जियने के छ, बुढ़वा संगे पूछबै जे अइले दे देतै नहि देतै, अपने मने तू मर बुढ़वा संगे कथी ले पूछबै? नहि पूछबा? घर वाला के पूछना नहि छियै, बुढ़वा के पूछबै? तऽ हाँ। बुढ़वे छियै हमर गार्जियन, हम के नहि पूछै। छियै तऽ एहिना छ तऽ हमरो के छियै गार्जियन? ना, हम अपन गार्जियन अपने छियै। बाप, एकर तऽ ई बोली केहन लगैया? तब केहन लगै छै हमर बोली? एको राति लतो नहि छ, हैं? सास ससुर से एहिना के बजै छै लोक। ऐ my, तऽ केहना के बजै छै तऽ एहना के नहि बजै छै तऽ अहाँ बजै छियै कथी ले? अहाँ झगड़ा करे के मन अछि कथी ले झगड़ा करबै? झगड़ा करे के मन अछि? नीको बेजा नहि बजबै अपना घर में। कथी के नीक बेजा? हम जब नैहर जाइ छियै तऽ कहै छलै अहाँ बीच में कबाब में हड्डी बनै छियै। नैहर जाइ छ तऽ घर में लोक नहि छै, नहि पूछक चाही। कोन जरूरी पूछै के? बुढ़वा संगे एको रति संसार नहि पूछबै हम। जाउ अहाँ पूछू ग बुढ़वा संगे, हमर बुढ़वा छियै, हम जाउ पूछै लागी? तोहर कोई नहि छियै। तऽ छियै तऽ छियै ने, जहिया छियै तऽ हम नहि मानने छियै। हे भगवान, केहन दू छाड़नी नौटिनी के हे? घर में आनि लेलियै। बेसी हे नौटिनी नौटिनी नहि भगवान, बाजू। हाँ, कहि देलियै। कथी ले से? कथी ले से? आँय? जा चोटी नैहरा जाइ छियै, जा चोटी नैहर के बात आबै छै त्या चोटी अहाँ घर में। नैहरा लोक किया नहि जाइ छै? सब कोई जाइ छै। तोरा लखा 10 दिन अगतिये तऽ नहि जाइ छै। तऽ जितिया से लेके पाबनि में 10 दिन अगती नहि जाइ छै तऽ कहिया जाइ ई छै? घर के राजपाट के देखतौ? तोहर बाप आबिते देखतौ? फेर हमर बाप मदारी में नहि किया जाउ। नहि देबौ? आँय? बाप ऐसा बियाह कर देने छै तो एहना राजकाज देखे लगी बाप के राजकाज देखबी? तऽ बाप मतार के छोड़ दिया आ साउस ससुर के सब दिन पूजा आरती उतारैत रहू। हमर लखा साउस तऽ तोरा भेटनाइ मुश्किल तोरा छौ। हमर जकाँ पुतहु भेटनाइ मुश्किल छौ। कहलक जे। बुढ़िया खाइ के कर कर के दैया तऽ ठूसैया बुढ़िया या केना अबै छै चतराइन बनैले करबी तऽ कर, करबी तऽ तू ही टा दुनिया में दै छी कर के। हाँ, हम मिटा दै छियै। कथी के हल्ला खल्ला छियै? की कहब, ई जे छै ने अहाँके पुतोह 10 दिन अगतिये जेतै नैहर। हम जेबे करबै नैहर आ रोकै के कोशिश नहि करबै, कहि दै छियै। हाँ, सुनलियै की? कथी की सुनलियै? हम सब बात सुन लिए तऽ जाइए के छै तऽ लहा दिना जाइ ने, कथी होते? कहिया घर जेबै छी लहा दिना से? लोक जाइ छै एक महीना अगती, हम 10 दिन अगती गेलियै तऽ कथी भऽ जेतै? एको रत्ती पहाड़ विचार टूटि जेतै छै। की? घरो के काम काज देखबो कनिया तब ने हेतै। भगवान अहूँ दुनू के टांग हाथ देने अछि ना, करके तऽ खा सकै छियै हे ना। भगवान, ए बुढ़ारी में अपने हाथ टांग झरकेबै तऽ तोरा आबि के कोन फायदा भेलै? तऽ नहि करतियै बियाह, बेटा के कुमारे रख लेतियै, हम अपने माय बाप लगना रहतियै। बेटा के बियाह कर लिए सुख हैत कह के, की जान गेलिए एहन नमकीन पुतोह हेतै कह के। काहे बुढ़बा बेसी नमकीन नमकीन नहि कहू। हाँ, हम से पहिने कहू तऽ कथी केहन छाड़ लेने छी? नमकीनी आदमी चलि गेलै नीक के तऽ खाय लए देबे करै छोड़ा गेल छै कतऽ से? जाने गेलियै बहू के नहि भए के हमरो के हेतै, ओहो कहबै तऽ हमरो रे के कहतै गलती छै। हाँ। आबू, आबू। नहि हेतै तऽ हेतै, समझाय लए पड़तै घरवाली के। अहाँ ने बुढ़ा बुढ़िया मिलल छै तने हम घरवाला घरवाली मिलल रहबै मिलल ने। मिलला से हेतै तऽ घर के काम काज के करतै? सब चीज छोड़ि दहक। गै माय, तऽ नैहर नहि जाउ? ओइ छौड़ा जे एतै ने 10 दिन अगतिये जेतै। 20 दिन अगतिया जाबै, केना नहि जाबै से? जितिया से हे लगा पाबनि भगवान। एलै तऽ नहि जाबै? की कहब? ई बुढ़वा बुढ़िया सब साल एनाहिते करै छै, पोरको नहि जाय लए देलकै, यहाँ घर के काम करैत करैत। तऽ ककर घर छी? हमरो के तऽ आइ के 2 दिन के मेजबान छी, आइ छियै काल्हि नहि छियै। तऽ हम संपत्ति कथी तऽ तोरे कहै छियै छियै? ने। से बुझबे नहि करै छै। आँय? एकर मतलब 10 दिना हाथ गोर नहि चला के खा सकै छियै की? खेतियो देखे पड़े छै, बकरी छकरी चरै छै। हाँ तऽ जाओ, बेटा के 10टा बियाह और कर देबै, एकदम निमन पुतहु या तऽ कर कर के खिया देत। जानतिये तऽ नहिये करतिये तोहर। हाँ, नहीं। जे हाँ तऽ हमरे आँखि में की ने की भऽ गेल रहै। गेलियै आ ई देखै लए, छोड़ा- नीक लगल देखै लए कनिया हमरा। हम यहाँ कहलियै छोड़ा बुझो ने आब केहन कहै छै, मुँहे अखन मुँहे करि के लगै लाभ छै। लिया, देखी मुँह मुँहे लगै छै हमर। हे भगवान, पता इज्जत तऽ करबे ना करे छै, पुतहु केहन करि के आनलक बुढ़बा के। बड़ नीक बात कहै छै तऽ काने मुँह मुँहे लगै यहाँ चुप, छियै। यहाँ चुप, बेसी नहि बजू। जाइ ले दियौ ओकरा लग, छोड़ा आबै छै, छोड़ा से गप करबै। ई छोड़ा गेल छै कोने? क्या ने गेलियै बौआ छै हरदम। बहू के ओतऽ सनका दै छै, अपना छोड़ा भागल फिर छै टंगल टंगल के। देखै छियै ने केना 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 बजै ए छै। ससुर से एहिना बजै छै लोक? केना के बजै छै तऽ तोरा ससुर से? छान विचार छै आँय? बोलाबू ने, बोलाबू बुआ के, बोलाबू। केहन माय बाप रहै, केहन के हे, माय बाप के नहि जाउ, कहि देलहुँ, हाँ। केहन सिखेने छै नौटिनी एहन कोन नौटिनी छै, नौटिनी है? नौटिनी तऽ बेसी बना नहि बजू देलियै लेकिन यहाँ के मारत देखी छै कनक कनक बजिए मारबो करे छै क्यों कोन ठीक मारबो करत की कनी चुपे से लड़मे से बजू कैसे? जान के तऽ बियाह करके लाबिए लेलिए एहन पुतो बुढ़िया आ बुढ़वा तू बेसी पुतौ पुतौ नहीं करना तऽ कथी कहब तऽ तू मुँह मुँहे लगै छै तऽ कथी कहब आब मारब तब कथी मारब करबो कथी? आरती उतारू की आब हमर के बल बुता छै तोहर देखा छै लड़ाई करे सकबा कनिया नहीं पूछे छै सोच के जे कनी सोच के चीज बुझाइए के कनी कुछ दिन के बादे जेबो तऽ नहीं हेतै नहीं हम कुछ दिन के बाद ना हम रेडी भ गेल छी हम जेबे करबै नहीं तो हमर बाते नहीं बुझै ना छै बुझै छी हम ककरो बात नहीं बुझै छियै कहाँ की ने कहब तोरा हम कथी भेलै बाबू बाबू कथी भेलै कथी भेलै तोहर घरवाली कहै छौ जेबै लैरा हम ही कहने रहियै जाय ले पौरको नहीं गेल बाते रे तू रहै छी बाबू किए जेतौ खाली कनिए के खिसियाइ छी देखै छै ककरा खिसियाबी रहो 2 बरस भए गेल जितिया करे ले गेला जितिया ले चार जितिया करे जेतै हम ही कहने रहियै जाय ले हम कहै छी नहीं जो आ सबटा खाली कनिए साला किछ किछ करै छियै तऽ घर में कनी लेट जेते जितिया तब जेते ने अपने के बूढ़ भैया हमरो के अरे। बूढ़ में हाथ तक झरका के खेबै 2 बरस से नहीं गेल छै तू बात नहीं बुझै छी बाबू तू जे बहुए के पक्ष ले छिरो 2 बरस से नहीं गेल छै हाँ, तऽ से बात बात नहीं बुझै छी सुन हला हम जानबे नहीं छी तोहर कोनो वैल्यू ने बाबू मैया तू बात तू लोग ने बुझबे नहीं करे छी ए, खाली सुन ने रहो बहू यारो ताई बहुए के तू दिशा जबी हमरा के कोनो बात नहीं सुनबी सबके बात सुनै छियै मैया हम बुझै छलियै बुझै छलियै ई छोड़ा ये तऽ बहुए के पक्ष बहुए के पक्ष लेते लेलकै तब की? कहै छै ने बाप बाप माता पीनी आ बहु चीनी या बाप सब में कहै छै सुन लोग सुन बाबू बहू के पक्ष में नहीं ओकरा हमही सवेरे फोन करने रहियै नहीं हम बाबू मैया जेबे फोन करने करबै रहे घर में ओतऽ नहिरा से तऽ कहली चलि जो चलि जो तऽ बरस में एक चोटी जितिया करबै। एकना के अहिना रहा लेकिन बहू के लैहर पठा दै छै। हमर माय बाप मर जेतै तऽ अपन 2 दिन अपने से करे खेबी तऽ कथी हेतै रे आइ तऽ 10 दिन बाकिए छै जितिया आबै ले ताले 10 दिन पहिनिए जाके आ बना जा दही ने जा दही ने की भेलै 10 दिन अपने बना के खो ने बूढ़ भए गेलै तऽ कथी भए गेलै 10 दिन नहि खा सकै छी बुझि गेलियै, खाली जे छै सब बुझि गेलियै, कनिए के प्राणी खिसिया छै के। कनिए के खिसिया छै तोहर के दुनू प्राणी के एके भाषा बजै छी बुझि गेलियौ जहिना बुढ़वा बुढ़िया एके भाषा बजै छै तहिना दुनू प्राणी एके भाषा बजबै अगाडि अगाडि जहिना करबै पछाडि तहिना हमरो के की भाषा बजै छी इएह ने कहलियै हमरो हैं? के बूढ़ भेलियै हमरा तऽ आँखि नहि सुझैए नीक से खेती पथारी सब बर्बाद भऽ जेतै के करतै ओ खेती पथारी के करतै अहाँ दुनू गोरा करबै के करतै हमर के दुनू गोरा सेब दिन वएह करबै हमरो के मरि जेबै तऽ ओ सम्पत्ति हमरो के लए के जेबै तोड़े के तऽ छियै हाँ तऽ जहिया करे के दिन हेतै तहिया करबै लेकिन हमरो के जाबे तक सांस में ठोठी हाँ में तऽ प्राण कनि बजे ताबे करे गोरा ध्यान करबै करबै हाँ केहन जमाना है केहन जमाना एलै बाबू बात नहीं बुझै छी अखन करे वाला उमेर छौ करबी नहीं तऽ कथी करबी खाली बैठ के खेबी रो हाँ, उमेर ठीक करे कहलौ, वाला हमरा छै। लेट भेल जाइ छै चलू ने जल्दी अरियाइते नहि तोरा ई करे वाला उमेर नजर आबै छौ ना खाय वाला की नजर की आबै छै की सोच के बेटा बेटी मतलब जन्मै छै लोग याद क्या करे करे वाला उमेर यहाँ दिन के लागी कहलिए पुतोह या तऽ नीक से घर में रहत आ ई पका के बुढ़िया खा लेत। दिन रात किच किच करके सब हमरा दिना देखबे तऽ नहि पुतोह सकै करबे करै छै आ 10 दिन के लेल चलि जेतै तोरो के अपना से करके नहि खा सकै छी हाँ रे बहू के बात नहीं सुन के तऽ हमरा छै। सुनतै नहि तऽ बुढ़वा बुढ़िया बूढ़ भऽ गेल छै से बुढ़वा जे जे कहैए बुढ़िया से से करै छियै आ बुढ़िया जे जे कहै छै से से बुढ़वा करै छै हम लोग दुनू प्राणी तऽ अखन जवाने नहीं छियै तोहर तऽ के करबै नहि तोहर के कथन कथी जे हमरो के तोहर के माया नहीं करै छ हम ते कहलिए कनिया माँ, जाइ हो सब कोई यौ माया करै समझाउ छै बाप मतार के याद है तो हम कहाँ कहै छी नहीं जाइ जाइ हो किच किच कैला करै छियै कुछ दिन रुको जेतै तऽ ओहिना छुच्छे मुँहे टा लए के दौड़ल जेतै कि किछो से हाथ से बात हाँ, करै हम छै अपन लऽ लेने छी सनेस पेरे में कीन लेबै कोन कमी पैसा सनेस पैसा भेटै राखने छै हेबा तऽ लए जेबही ने अब की की करै छै नहीं करै छै घर में तो हम नहीं रहै छी अखरोड़े के की की करै छै तोहे जानबी धान चाउर हम बेचै ए, छियै बेचै के रहती तऽ बुढ़िया घर संपत्ति सब बेच देने रहती हाँ राखि देने हम छै देखै छियै ओकर तऽ जा। किछो नहि छै सब चीज यौ, माँ, सुन समझाइए, भैया हाँ। ए भैया जा दे अपनो के छोड़ दे हल्ला नहीं कर बाजारे में कीन लेते चलू हम जाइ छियै कल्याणपुर बाजार में भेटे छै कीन ले जा दे हे ते जा कनिया जा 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 जा, आइ कहलकै जे जा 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 बौआ छौ कि तू ही छा वएह कहलकै नीके लगै छौ, मैं हमरा की बाप करबै? मैं बाप पीनी आ बहु चीनी छोड़ि दियौ ओकरा के ये छोड़ि अपने देने मन के मौजी छै बुझलियै की आब अहाँ जाउ खेत में देखू गा बकरी तकरी चढ़लै की जाइए ने पड़ते हम जाइ छी खेत यहाँ जाउ भनसा में आब करबै ने तऽ की करबै आ बहू के बात सुन के ओ छोड़ा के आब घर में रहतै भरि दिन रहतै ओने ताश खेलैत रहतौ की की करैत रहतौ आइ काल्हि तऽ छोड़ा सुन के संगत में लग के बिगड़ि गेल छै ओहो छोड़ा लिअ की करबै आब जाइ छी हम खेत बुझलियै दिस की? लिअ लिअ रहू आ हम ई जाइ माय छी बाप के बात के सुनैया लिअ घर के भनसा बात नीक से करबै हम जाइ छी की खेत दिस करबै? लिअ